हेलो सर, आय क्या कहे? 4 कार्टून दारू? अरे हो जाएगा सर, आप जितना चाहिएगा उतना हो जाएगा। हाँ हाँ, अरे काहे कि हम तो वही धंधा करते हैं ना, दारू सप्लाई का। हाँ हाँ, अरे बॉर्डर पार करके जो है दारू लाते हैं दूसरा इलाका से, आए अपना इलाका में बेचते हैं। हाँ, इसमें आपको 4 कार्टून चाहिए चाहे 5 कार्टून चाहिए, जितना चाहिएगा उतना मिल जाएगा। हाँ ठीक ठीक है, 5 पेटी ठीक है, मिल जाएगा मिल जाएगा मिल जाएगा। रखिए रखिए। केकर फोन छलै? कहलहुँ की जे है 5 पेटी के जे है दारू के ऑर्डर आबि गेलै हँ, है ना? तऽ अपना पास आब बचल है 1 पेटी माल, तऽ यहाँ जे है एहि मालके बेच देबै, ओहोमे चोरा नुका कऽ, लोक सब बुझे नहि समझे नहि कि दारू बेच रहलै हँ। अरे हमरा सब पता है केना बेचे के है। हाँ, जान पहचान आदमी के देब, कोनो अनजान व्यक्ति के नहि देब। ठीक है। कियाकि आइ काल्हि जे है सिविलो ड्रेस में पुलिस सब बौआइ छै, ई नहि कि धरा जाय। यहाँ कतऽ जाइ छियै? हम्म? अहाँ? अरे जाइ छियै दारू लबे लए। ओ हँ, आब तऽ एके पेटी बचलै ने। हम अहाँके जे है बॉर्डर पार कऽ कऽ दारू ला कऽ दै तब ने अहाँ बेचै छियै आँय? तऽ ठीक से जाम, किया तऽ बॉर्डर पर दै छै कते कड़ा शासन रहै है। हाँ। हाँ। हैं? आ वैसे अरे, वएह कमाइ से ने देखै छी कोठा टूटलियै हँ, हैं? तऽ केहन झोपड़ी वाला घर छलै अपना सबके आँय? आ अहिना दारू के कमाइ से रुपैआ जे कमेबै बढ़िआँ जकाँ, तऽ अहाँके जे है सोना के जे है एकटा गला सेट खरीद देब, आ पायलो कान के खरीद झुमका देब। खरीद देब, हैं? एगो पायल खरीद के सब चीज खरीद देब। आ नीक से जाबी ने जे एनी ओनी देख लेबे कोई, कते काला शासन चलै छै से दारू बंद होय। अरे हम हाँ। तऽ जेबे करै छियै, लेकिन अहूँके कहै छी कि जान पहचान आदमी के दारू देल करबै। ठीक ई है। नहि कि अनजान व्यक्ति के। अरे जे अतै ओकरा पहिले कहबै नहीं है दारू, वो अपन एड्रेस पता देतै तभिए टा दारू देबै। ठीक है। हाँ। लाओ पैसा लाओ, चली पैसा लाओ। कते के बेचलहुँ हन? ओहि पाई के दारू लऽ अबै छियै ना, स्टॉक रहतै तब ने जे है आलू। ऑर्डर सब जे पूरा करबै। 5 पेटी लाल छली ना दारू? हाँ। तमे से 1 पेटी हवे, 4 पेटी के पैसा है ये। ठीक है। हाँ। चलै छी हम। ठीक है, जा। चलै छी, घरे पर रहो। हवलदार सुट्टा। यस सर। यस सर, क्या ये सर बोल रहा है? मुझे ऊपर से बहुत प्रेशर बढ़ रहा है, ठीक है ना? प्रेशर? तो राघव इंस्पेक्टर तुम क्या रहते हो, यहाँ से मुजरिम क्यों चला जाता है? दारू सप्लाई क्यों करता है, यहाँ से गुजरता है जो लेकर? सर हैं? उस दिन सो गए थे। अरे सो गए तो सोने का पैसा लेता तू? नहीं सर, नहीं सर, लेकिन एक ड्यूटी का बात पैसा लेते हैं। ड्यूटी का लेता है ना पैसा? Yes sir. लेकिन एक बात कान खोल के सुन लो। जी सर। यदि मेरा ड्यूटी जाके तो तुम्हारा भी ड्यूटी जा सकता है बेटा। मेरा भी? हाँ जा सकता है। नहीं सर, इस बार पूरा ध्यान रखेंगे। एकदम, यदि हम सो जाए तो तुम जगे रहना। यस सर, और तुम जगे सोए तो हम जगे रहेंगे। Yes sir. लेकिन सोना नहीं है दोनों में से, दोनों का जगना है। नहीं सर, नहीं सर। ठीक है ना? नहीं सर। कान खोल के सुन लो। जी, जी सर। ठीक है ना? बॉर्डर पार कऽ कऽ लाबै छी दारू, हमर खुश भऽ जाइया का मेहरारू। हो बॉर्डर पार कऽ कऽ लाबै छी दारू, हमर खुश भऽ जाइया का मेहरारू। हो बहु खातिर खरीदबै हम झुमका, जब पहिन के मरतै उ ठुमका। बॉर्डर पार कऽ कऽ, हो बॉर्डर पार कऽ कऽ लाबै छी दारू, हमर खुश भऽ जाइया का मेहरारू। हमरा पर बहू जे है बड़ खुश रहै है बेचारी, कियाकि दारू के कमाई से कोठा पिटा देलियै। अब जे बाकी रहलै हन सोना चानी खरीदे के, तऽ बेचारी के एकटा जे गला के हार बना देबै, पैर के पैजे बना देबै, नाक में के छक बना देबै, कान के झुमका बना देबै, तब ने बहू हमरा कमाई पर छहर महर कऽ रहल हन। आँय ओनाहितो जे दारू के सप्लाई वाला काज कऽ रहलियै हन, बॉर्डर पार कऽ कऽ आ लबै छै दारू खरीद कऽ, आ एतऽ जे दुगुना रेटमे बेचै छै, अपना बिहारमे दुगुना रेटमे बेचै छियै। आ धरले बिकै है, तब ने जे हमरा बरकत होइ है। आ हमही नहि, हमर बापो इएह काज करै छलै, हमर दादो जे छै इएह काज करै छलै, आ हमहूँ इएह काज कऽ रहलियै हन। तऽ जे खानदान हमर करतै वएह हिसाबसँ ने हम चलबै, वएह हिसाबसँ ने। इएह जंगले जंगले जेबै, किएकि मेन रोडसँ जेबै तऽ पुलिस पकड़ि लेतै कऽ, एहि दुआरे शॉर्टकट रास्तामे जा रहलियै हन, ताकि पुलिसके पता नहि लगै। हवलदार सुट्टा। जी सर। बोले समय हो चुका है। जी सर। इसी समय में इस तरह का जो है ना मुजरिम हाँ। गुजरता रहता है दारू लेकर। दारू लेकर। अपने लोग को क्या करना है, आज तो पकड़ना है, कोई भी हालत में पकड़ना कोई है। भी हालत में पकड़ तो के इसलिए दबोच लेंगे। पोजीशन ले लो, छुप जाते हैं, ठीक है? चलो इधर छुपेंगे, इधर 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 आओ, इधर सुनो एक बात, जैसे ही बोलो, जैसे ही उस तरह का आदमी गुजरा, अपने लोगों को क्या करना है, दबोच के दबोच के पकड़ के पकड़ लेना इतना मार मारेंगे साले लोगों को, हड्डी करकरा देंगे। छठी का दूध पकड़ा जी देना। सर। हाँ। राम जी के इच्छा से केना केना जे है जंगल झाड़ पार कऽ कऽ तकर बाद जे है हम मेन रोड पर एलहुँ हन। आब कोनो तरह के डर नहीं है। आब जे किछु दूर के बाद जे है बॉर्डर आबि जेतै, आ जखने बॉर्डर टपबै तऽ बस अपन इलाका आबि जेतै। कोनो डर भर नहीं है, कोनो डर भर नहीं। हवलदार। Yes sir. देखो कोई गुजर रहा है। जी सर। देखो उसके माथे पर क्या है, एक मोटरी है। लेकिन क्या करना है, हाँ। पीछा करना है, जी उसको सर। देखना है उस मोटरी में क्या है। चेक करेंगे ठीक है बढ़िया ना? तरीका से, पहले जी। बढ़ने दो उसको आगे। हाँ, बढ़ने दीजिए, थोड़ा बढ़ने दो। हाँ, बढ़ने दीजिए, आगे जाने दीजिए। अरे क्या बढ़ने दो, अपने लोग बढ़ेंगे तब ना। यदि वो ठीक। भाग गया तो फिर क्या करोगे? अरे सर दबच के पकड़ लेंगे। जा रहलियै हन आब। हेलो एक्सक्यूज मी। आँय। एक्सक्यूज मी सर, रुकिए। कौन है? अरे बाप, पुलिस पुलिस सबके नहीं। हाँ सर, की कहलहुँ? की कहलहुँ, कहाँ जा रहे हैं आप? बेटी कतऽ जाइ छी, बेटी कतऽ? क्या है इसमें, क्या है? इसमें सर लड्डू है, खाजा है और ठकुआ है। ठकुआ? बेटी को तो भार लेके जा रहे हैं। तो खिलाइए ना हम लोग। हाँ खिलाइए, एक एक खिला दीजिए। सर कैसी बात करते हैं, इसको हम ले जाएंगे तो बेटी पहले गोसाई को अरे उतारो, दिखाएगा। उतारो। है, हवलदार, उतारो। यस। उतारो। दे जा। अरे, अरे ठकुआ पूरी खिया। उतारो, ठकुआ सर पूरी जी, देखते हैं। सर जी। देखते हैं ठकुआ पूरी क्या है। खोलो इसको। एक एक दीजिए। मेरा मुझ पर यकीन कीजिए ना, इसमें कुछ भी नहीं है। लड्डू खाजा है, उसके बाद ठकुआ है। अरे जनाब वही तो यकीन करके आपको हम पूछ रहे हैं, आपसे सवाल कर रहे हैं, आप ही खोलो। हे भगवान, मुश्किल में फंस गई। अब की करिए हम, की करिए? ठीक ठीक है सर। अरे खोलो ना रे छोटा, कितना टाइम लगा रहा है तुरा? खोल रहे हैं सर, खोल रहे हैं। खोलो। ओहो क्या है यार? सर ये दारू है। अरे दारू है तो पकड़ो ना, सीखो ना। देखो पकड़ो, पकड़ो पकड़ो हवलदार जी, पकड़ो ना, पकड़ो। चटा हवलदार जी, मारो गोली। साला यार, सुनाई नहीं दे रहा रे, रुक रहा रे। अरे रुक जा, मार। पकड़ा गया तो छठी का दूध याद दिला देंगे। दौड़ो। नहीं रे, इतना दौड़ते हो, दौड़ो। हवलदार जी, आज तक तो धरा जा नहीं किया। हम आज धरा जाएंगे, हम दादा रुपये धरा जा नहीं किया, हम धरा जाएंगे। अरे रुक जा। शरीर भी आपको संभाल में नहीं है, क्या जवाब दोगे इस बार आगे? क्या दोगे? फिर नहीं पकड़े ना मुजरिम? नहीं सर। साले को पकड़ के अरेस्ट करना है, ठीक है ना? चलिए। गेदाय गेदाय हमर घर वाला जे गेलै दारू लाबेला, जखन तक नहीं अलैया, पता नहीं कहाँ है नहीं है, हमरा चिंता लगैया। ये ला छतरपुर वाली। की है? बाप रे बाप, ये हमरा पुलिस पीछे लागल है। पुलिस पीछे लागल है? हाँ। बाप रे बाप, जे बात के डर छलै वएह बात नहीं ये भेलै। कार्टून लबै छलियै ये, पुलिस के गश्ती चलै छलै का धऽ लेलकै कार्टून, सबटा दारू पकड़ा गेलै। आ यहाँ के चिन्हलक ना ना? चिन्हलक नहि, पुलिस वाला पीछे पड़ल है, दौड़ल अबै छलै खेहारने। खैर अहाँ जाउ घर में, अहाँ कोई भागल बात भागल भागि गेलियै। जाउ, जे होतै से हम देख लेबै, कोनो पुलिस वाला से डराइ छै? जाउ जाउ। कहलहुँ कि अगर एतऽ तक आबिओ जेतै तऽ कहबै हम घरवला नहि है तऽ। हाँ हाँ हम कहि देबै, जाउ। ठीक है। हाँ। सुनू, किछु पैसा रख लिअ, किछु पैसा रख लिअ, अगर दऽ कऽ मैनेज हो करे करैके होत तऽ कऽ लेब। ठीक है ठीक है, जाउ। अहाँ निकलब नहि बाहरा। हाँ। गेदाय गेदाय, आप की करिए, कुछ न कुछ तो कर ही के होते। हवलदार जी। Yes sir. अपने लोगों को सूत्रों के अनुमान से पता चला है कि दारू सप्लायर जो है ना, हाँ। बहुत सारा इसी गांव में है। इसी गांव में, लेकिन देखते हैं कोई व्यक्ति यदि मिले तो पूछेंगे। आप यही गांव का है? जी सर। बोले जो ऐसे व्यक्ति है जो इस गांव में इस गांव में दारू सप्लाई करता है। हाँ हाँ, ऐसा दारू? व्यक्ति। जी जी जी। अरे वाह, हाँ हमरा गाँवमे एक ही गोरा तऽ है जे दारू बेचै है आ सप्लाई करै छै, ओ है ढोरबा। साला हमरा दारू नहि देलक छल। हँ, आब एलै बदला चुकाबैके समय, आब एलै, हम देखाबै छियै। बोलिए ना, क्या सोच रहे हैं आप? क्या सोच... सर। हाँ बोलिए। एगो व्यक्ति तऽ है एहि गाँव में। अच्छा। जे दारू बेचबो करे आ सप्लाइयो करे छै। कहाँ घर है, क्या नाम है उसका? ओकर नाम है ढोरबा। ढोरबा? ढोरबा हाँ, है। दुनू प्राणी मिलके दारू बेचे है। अच्छा। आ ओकर घर वाला बॉर्डर पर से दारू क्रॉस कऽ के आयल दूसरा देश में लऽ कुछ जाए नहीं है। उसका घर कहाँ है? चलिए आप। हाँ, घर देख चलिए। सर सर, हम तो दिखा देब मगर हमर नाम नहीं अयबाक चाही। अरे सर। आपका नाम अरे आप तो नहीं बता बोली। दीजिए घर कहाँ है उसका। हाँ हाँ हाँ, हम दूरे से दिखा देब। अच्छा कोई बात नहीं, चलिए। अच्छा ठीक है, चलिए। आओ आओ चलिए, आओ, चलिए। एमहर। चलिए हवलदार जी, चलिए। जी सर। हे भगवान, चिंता से तऽ हमरा दिमाग नहि काम करैए। हमर घरवला कहलकै कि हमरा पीछे दरोगा पुलिस लागल है, अब हम की करियै? अभी तक तऽ कोइ अयबो नहि कयलैए। नहि जाने हमरा बुझाइए उम्हरेसँ घुमि कऽ चलि गेलै। कोइ बात नहि, भने चलि गेलै, हमहूँ चलि जाइ छी घरमे। कहाँ घर है उसका? ई देखै छियै, ई सामने कोठा वाला। अच्छा, यही है, यही है। हाँ, यही घर है सर। अच्छा ठीक है, आप चले जाइए। ठीक है। ई दारू बेच बेच के कोठा झरोखा बना लेकन, एकरे कारण से गांव में क्या गो लड़का ने डुप्लीकेट दारू पी के बीमार पड़ गेले हन अरे सर। काहे टेंशन ले रहे, अब पता चलेगा। सर, एकरा कहियो जमानत नहीं होय दिया। चलेंगे आप साथ में? छोड़ेंगे नहीं। नहीं नहीं बढ़िया सर, से हम फाड़ चलिए, जाइए, हमरा वो देखते ना निकल- हमारा दुश्मनी निकलिए पैदा निकलिए, और आउट हुई आप। चले जाइए जाइए, जाइए। चले जाइए, चले जाइए। हवलदार जी। Yes sir. साले को अब देखिए पता चलता है। कोई है घर में? अरे है कोई घर में? अरे कोई घर में है कि नहीं? यौ के छी यौ? अभी दारू उरू नहि मिलत, अभी चल जाओ, साँझ में आब तऽ साँझ में दारू देम, किया तऽ दरोगा पुलिस के भी हल्ला छै। केकरा से बात करल छियै? केकरा से बात करै छी? कोई दारू वाला आयल है, ओकरे कहै छै अभी नहीं मिलत दारू। खोरे किया कहै छी तू दारू नहीं है का? आ कहीं भऽ सकै यहाँ पुलिस वाला होय। आइ नहीं नहीं, पुलिस वाला नहीं अपने हेतै। धरा लेती मौगी, हमरा धरा दे। अरे धरेंगे नहीं, काम है वैसे क्यों धरेंगे नहीं, देखो ना क्या करेंगे हैं, मुझे खुद पता नहीं। क्या हवलदार जी? Yes, sir. क्या हुआ इसके साथ? जी सर। खोलो मत दरवाजा। अरे खोलिए। अरे दरोगा साहब अहाँ? हाँ हाँ। ए, कहाँ है? कथी ला एलियै या? ढोरबा कहाँ है? ढोरबा ढोरबा घरवा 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 कहाँ? नहीं है, नहीं है घरे। नहीं है? चलिए घुसो हवलदार जी। अरे दरोगा साहब, नहीं है घरे। कहाँ है? देखने दीजिए, अच्छे अरे, तरीके से तलाश लेंगे, अच्छे तरीके से। अरे अरे हे भगवान, पुलिस वाला घुसि गेलै घर में, घर में घुसि गेलै। आब बुझाइ नहि बचि पायब, आब नहि बचि पायब। यौ दरोगा साहब, हमर घर ला तऽ अपना बहिन हियाँ गेलैया। सिखाओ मत, तुम लोग जितने सातिर हो ना हैं, उतना बेवकूफ नहीं है पुलिस वाले लोग, ठीक है? कहाँ है? देखो तो हवलदार जी, पूरा छानो ना, कहाँ है? यस सर, छान मारे हैं। सर यौ सर, अरे हमर क्या सर सर कुछ नहीं सुनेगा सर सर क्या? हमर घर ला ना जे गेलै हम बहिन हियाँ, अभी नहीं छै घरे। ओहो, अरे छोटा ये देखो, निकलो निकलो बाहर, छोटा निकालो हवलदार जी, निकालो निकालो बाहर। सर सर, ये वही है जो उस दिन मिला था। सर सर। हाँ हाँ, वही है जो धूल Yes, झोंक के sir. आँख पे गया था। चल चट्टा कहीं। यौ दरोगा साहब यौ। अरे वो दोसर आदमी होगा, दोसर आदमी होगा वो, हम नहीं थे। हाँ। मेरा आँख का पावर अरे है ना, चश्मा का वो उस नहीं दिन गया है, आपका ठीक ना? टोपी यही था। यही है ना? यस सर। आ, सर आप तो अरे सर जानते- सर कुछ नहीं सर, चलो चल चल, अरे कुछ नहीं। यौ दरोगा साहब, ये दारू सप्लायर का धंधा हमारे पिताजी का के करते थे, हमारे दादाजी करते थे, और ओहो। मैं कर रहा हूँ, तो आज तक मैं नहीं धराया। तुम्हारे अरे लोग के लड़कियां- वजह से ही है ना देश बर्बाद है, ठीक ना? है कि तो हम नहीं? पैसा दे के मैनेज कर लेते क्या थे पैसा ना। देके घर में और दारू है? निकालो निकालो जितना है निकालो घर दारू का हैं? और है घर में? नहीं, सब बिक गया, सब बिक गया, तब लाने के लिए गए थे। चलो चलो चलो, ससुराल लेके जाते हैं। चलो, हमारा- दरोगा अरे साहब। कुछ नहीं सुनेंगे। पाई चलो, पाई। हाँ। सुनू न दरोगा साहब, तुमको भी जाना पैसा है? ऐसा लेकर आ। अरे कुछ नहीं, इतना लोभी नहीं है, अरे, ठीक ना? हे, हे, हे। इतना बेवकूफ मत समझो। चलो। उसी धंधा से मेरा रोटी भात चलता है, मुझे उसी धंधा से ही मकान बनाए हैं। तुम्हारे जैसे ही लोग मालूम है ना पूरे देश को बर्बाद करके रखा Yes, है। sir. हैं? चट्टा कहेंगे और दूसरा काम नहीं करना होता है, हैं? दूसरा काम कोई अच्छा नहीं है। अरे दूध अरे बेचो। दूध बेचता है इससे अच्छा कोई अच्छा बिजनेस करता। Yes, sir. हैं? चट्टा सर, कहीं दूध के में नहीं। ज्यादा कमाई नहीं ना होता क्या है। कमाई नहीं होता है? इसलिए दारू बेच रहे हैं, दारू में ज्यादा कमाई वैसे है। भी बिहार में दारू बंद है, क्या बोल रहे Yes, sir, yes, फिर sir. भी ये चट्टा वो गलत बिजनेस काम कर रहा करने है। लगता है। यौ दरोगा साहब, आप छोड़ दो, आवाज से अरे दारू कुछ नहीं छोड़ेंगे इसको, तो अब देखिए ना। ले चलेंगे थाने। चलो छूटेगा कि नहीं जिंदगी भर देर में सड़ेगा। चलो चलो कुछ नहीं सुनेगा, चलो। अरे कुछ नहीं सुनेगा, चलो। बोले ना, बहुत से बहुत बढ़िया। कुछ- बहुत से मिल मार देंगे गोली। यौ दरोगा साहब। अरे कुछ नहीं सुनेगा, कोई गोरदरिया नहीं है। अरे चलो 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 ठोक दे गोली। चल चलो चलो चल। अरे चलो ना, क्या देख रहा है मुड़ के पीछे? देखलियै दर्शक बंधु, अपने साफ देखलियै। आइ दारू सप्लायर के काज करै छलियै, बॉर्डर पार कऽ के दारू लबै छलियै, अपना बिहारमे आ बेचै छलियै। आइ दंदना के हमर जे जिंदगी चलै छल, घर दुआर बनेलहुँ, रुपैआ पैसा कमेलहुँ, लेकिन आइ देखियौ पुलिसवला हमरा धऽ लेलकै, आब हम जेल जा रहलियै हन। ओनाहितो बिहारमे दारूबन्दी छै, सख्त कानूनके कार्रवाई चलि रहलै हन। आ कानूनके उल्लंघन कऽ कऽ जे हम काज करबै तऽ पुलिसवला की करतै, धरबे ने करतै। चलो चलो हवलदार जी, ताहि दुआरे कहै चलो। छी, हम जे काज केलहुँ से अपने सब नहि करब। अरे।